कतऽ तू गेल चले गैया जल्दी से अबियौ गे मालिनिया आ आ बहू हौ बैठल बैठल बीति गेलै दिनमा तैयो नहि एलै आब एलै हो भैया हम नहि जनली केहन राजमे उ गेलै आ आब हो हो बच्चा कुरिया लेने बीमारानी हो तैयो नहि जे भेलियै सवार हो मैया हम नहि जनियै चलियै केहन केलकै आशा रा राब हो बौआ ई तोहर बहिन छ नहि हमर दीदी है। अच्छा नहि कोनो बात कहलियै एकरा आसपास जे कोनो बूढ़ मैया रहै है जे 90 95 पार एज। बूढ़? हाँ। कनिका सोचत दीदी गे, तोरा साउस के कते उम्र भेल हौ? के? हाँ। 100 बरस होबो में नहीं, 2 बरस कम है। हो बाबा। तऽ उहे आइ माई के खेल है। वो करिए। हाँ, नजर लगा देत होती है, कोई मार देत होती, पता नहीं लाग देत होते। बाबा, हमर सास तो हमरा बड़ मानी है। ओइ तोरी के मारला से होते हैं? ऊपरका मन मानत होत आ तरका मन सब कोई मारत होत। हाँ, हम सही बात कहै छियै। हम ए पाँच गो कुरिया लगेने छियै, एगो सिग्नल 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 बता देलक। देखी गे दीदी, बाबा थोड़ी झूठ बजते की बाबा? तोरी के हम झूठ नहीं। बाजब? आँख कान है उनका। आ अपना सब ओहि बुढ़िया दिया कहै छी, बड़ चिक्कन आदमी है। देख बौआ, जे नजर के तेज रहै छै ने, उ सबसँ हिल मिल कर रहै छै। बाबा, हम बात बुझै छी, हमर दीदी नहि बुझै। अच्छा ठीक है, हम बात कहि देलियौ। हँ, अब घरे जाके झगड़ा लड़ाई करला से कोनो फायदा नहीं होतो। बूढ़ आदमी के मार मारबा उ सब गलत बात है। जमे से बढ़िया एगो आइडिया दिया। कथी? जमे से बढ़िया तू गोद लाला। गोद? हाँ। क्या करा? बौआ के लाइट देबा। के मांगे है बाबा? कतऽ से लैते उ? तोर के ओकरा नहीं लाबऽ पड़तै, हम ही लाइट देबै, लेकिन बच्चा के नीक जकाँ राखऽ पड़तै आ ओहो बेटे लाइट देबै हम। रखते केना नहीं की दीदी, तोरा मंजूर हौ? बाबा, आन लोग सब बड़ ताना मारी है कि बजनिया है, बाल बच्चा नहीं हुई। तऽ की तऽ नहि। हम अहाँ दुख नहीं समझबै तऽ के समझते? अच्छा ठीक है, हम उपाय कऽ देबै, लेकिन कनि मनि खर्च लगतै। हम सब चीज दिया ला तैयार छी। हमरा जे होते ने, हमरा जान दिए पड़ते तो मुँह दऽ देबै अपना बच्चा के लागे। विशेष तऽ नहि खर्च करऽ पड़तै, 10 लाख खर्च करऽ पड़त। होते बाबा, हम करला तैयार छी बाबा। बाबा, 8-9 गो जे किस्ता उठेतै तऽ भइए जेतै, कोनो भारी बात नहीं है। हम सब दियाला तैयार छी, अहाँ खाली बच्चा के आनि दियौ। अच्छा होतै, बच्चा कनि छटगरे रहतै, बुझलियै? आरो बढ़िया पोसा पाला नहीं पड़तै। छटगर रहतै, लेकिन ओकरा घरे में रखबै, बाहर ताहर कतौ घूमऽ लागी नहि जाइत देबै। नहीं जा देबै। अपन बेटा के हम अपना घरे जा से दूर नहीं करबै बाबा, रखबै नीक जाके। हम घर में अकेले रहै छी, कोई नहीं रही एते के घर में। कोई बात नहीं, बेटा होतो, बेटा के बियाह होतो, फिर बेटा के पोटा पोती नाता नाती सब सब हट घर भरि जेतो। तू टेंशन नहीं ला, तू नीक समय पर हमरा खोजि लेला, वह बड़का बड़ी बात है। होते होते। हे बाबा, अपने खाली काम करा दियौ आ खर्चा के टेंशन नहीं लू, हम सब छी। आ कनी मनी पैसा अखन दिहू पड़तै तऽ हम दियला कोई तैयार बात नहीं, एहिमे 1 रुपया दऽ देती से एक एक से 1 रुपया रह 1 रुपया तऽ नहीं धरू। कोई बात 1000 धरू, 1 रुपया हम सब नहीं दै छी केकरो। राम राम है, हेतै। तऽ कहिया कहिया आबि जेतै फेर? हम अपना के बिहान नहीं तऽ बेरिए में उपाय तुपाय कऽ कऽ अपना के हम घर तक पुगा देब। होतै होतै होतै। हे लऽ कऽ जे अयतै ने बौआ के, ततऽ से आके हम पाँच टुक कपड़ा में विदाई करबै। की गे दीदी? हाँ। हेतै हे, एहि सबके सर सफाइ कर। होतै, नहीं तऽ कोइ देखतै तऽ कथी कहतै? बाबा। खुश रह, खुश रह। बाप रे, हम बड़ कल्याण करै छी लोक के, बड़ कल्याण। उठा के दीदी, नहीं तऽ तोहर साउस देखतो फेर तऽ जे से सोचि लेतो। से तो होई। उठा के तू आ। गे आब तऽ लोक हमरा बजनिया नहि कहती नहीं। आब जे जे बजनिया कहने है तकरा सबके अपन बच्चा के देखा देबी हम। रे गोली रे। ओए कत्ता छे रे? यहाँ छी बैठल। अरे ई पैसा छलियै हम धैने परस में, ताहिमे से एगो 500 हिया आ 2 गो 50 टकी गायब भेलै। की भेलै ढौआ? मम्मी हमरा नहीं था, कतऽ धैले छली? देख हमरा टेंशन नहीं दे बेटा, हमरा माथा पागल होई हौ। हमर ढौआ कतऽ रहि धायल से तूहे देखै छी तऽ तूहे न हभी लेने हमरा घर में क्या पैस के ढौआ लेते रे, जेकरा ते मजाल है। मम्मी तो जहिया से जे मारले नहीं तहिया से चोरी चपाटी नहीं करै छियौ, तो हमरा कोनो क्रिया ख्याल है मारबो कर नहीं, विश्वास तऽ तलाशियो कर ले। गे दैया त घरे में ढौआ हम गाइन के पूरा धैले छलियै ग, आसमान खा गेलै कि जमीन निकल गेलै ढौआ के। गे मम्मी तोरा यादे नहीं रहियौ, तो है भी बिसरि गेल तऽ तो कहै छी तो हमर बेटा चोरा लेलक। रे पागल छ, हमरा कथी करे बिसरनिया बीमारी हबा से आय? हमरा बढ़िया से याद है, एहि पैसा में से हम छुनू नहीं छियै, बाजार गेलो छल तऽ दोसर ढौआ लऽ के गेल छलियै। तऽ हमहूँ नहीं छू ओहि पैसा ने से छूले। तऽ की भऽ गेलै पैसा? तऽ हमरा कथी कहै छै की भऽ गेलौ? हमरा तऽ नहीं बुझाइ कि दोसर कोई हमरा घर में घुसि के पैसा चोरा लेतै। एकरे कर रे रे उठ तऽ बहिन छ, उठ ना, तोरे संग तलाश हमरा सब पर विश्वास आ तोरे पर विश्वास नहीं है। अरे नो है नो आइ रे तू घरे में चोरी कर छे, घरे में चोरी कर छे तू रे। आइ सात घर अपन घर छोड़ के सात घर पार करिया तू, तू बुझे छी कथी? नहीं नहीं तोरा ई पानी भगलो चोरी करके अतया ओ देखो छे चले धरे। आइ धवा के मार काम हवा ई चोरा के देखता अपने अपने बाल बच्चा ढवा चोरत रे, अपने बाल बच्चा ढवा चोरत रे। आइ आ मुहे मुहे कहे अब मम्मी हम नहीं लेने छी, कते बुधियारी। तोर बेटा जी तो तोरा से पैसा मांगते रही छियौ तो तो नहीं देते रही छे, तो चोरा के नहीं खा। त बेटा छी त तोरा पे हम ले पैसा लुटाव रे। आइ कान पहिले घर में भात दाल नहीं बनल है, खाली दुकान के चीज। आ देखी तोरे गड्डी में से केतना है लऽ लेलिए, निकाल घर में से। आ पछले घर में त बत्ती दे पर तोड़ देबो, अखनी छोड़ दे छु। चल निकाल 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 घर में आया घूर के लखवा वाला टाटी वाला दोसर के बाल बच्चा कहाँ एना कर देखी त केना अपने घर में चोरी डकैती करी है क्या? ये हमके जुआन झम कह देब त यार से हमर सोना चांदी छीन के भाग देत। देखी त धरी न संगे में ढौआ हम बलू नहीं लेने मम्मी। मर जाती गर्दन रहती दुनिया से अलविदा लेती, सुन पगली गे दुनिया सभइए गे लेह दूर गे जा। अरे बा केकर बच्चा है, टेंशन में बुझाया। सर मन तो करिए जहर मार खा के मर जैते, लेकिन एहन मतार लनी अइते। ए बउआ बच्चा के नजरो नहीं पड़े हमरा तरफ। बउआ रे बउआ कथी भेलो बाबा? बड़ी टेंशन में बुझाई था की वाला? जाना बाबा जाना अपना काम से, कैला टेंशन दी छा तू? बउआ तोरा मन में कथी कथी चले हौ ना जे हम ओहिया से देख लेलियो। आहे असगरते सुनसान बाट में चौरी चाचर में कथी करे चा? कथी कहियो बाबा, मन तो करे फांसी लग के मर जाओ। आहा, राम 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 तोरी के ओहन कुकर्म नहीं कर, जिंदगी बैठा के कतौ जाके असगर तो पेट पाल सके छा। कतऽ पालती पेट? आय कतऽ एहन कुकर्म के पेट पालते? तुम मेरे साथ रहना चाहोगी बालक? बाबा तो हमरा कतऽ रखबा, कैला हमर टेंशन तू लेबा, जा एतऽ से। बौआ तू बड़ टेंशन में बुझाइ छै, घर से एहन कथी दुख तोरा दऽ देलकौ? हौ हमर बाबू विदेश, हाँ। हमर माय है नहीं जे कनिको नहीं प्यार करिए, मार के भगा देलकै घर से। हे ये समस्या है ना। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, टेंशन मत लो, तू हमरा साथ चलबे। कहै छै ने बाबा, जाना हमर टेंशन तो नहीं लाना। बौआ हम तोहर टेंशन लेबो, हमरो कोई नहीं है दुनिया में। चल तू रहबे तो एगो सहारा तो रहबे हमर। चल बाबा तो अते जिद करी छ ने तो चल आइए, नहीं तो हम कुछ कह लेबे। रे बौआ हम तोरा अखन कुछो नहीं कर देबो, एहि लागी जे तोहर बाल उमेर हो, तोहर जिंदगी अखन बहुते हो, तू हमरा जरे चल, हम तोहर जिंदगी बना देबो। चलियो बाबा। चल ना। क्यों ना तोरा? तोरा जिंदगी में एहन आदमी बना देबो जो लोग देख के तरसतो। ठीक है बाबा, कुछ कर से बढ़िया तोरे सेवा करबो। ठीक है बालक, चल हमरा जरे। चल। अरे राम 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 राम। कौन कौन टोल में घर छ कनी? हमार घर नहीं है। यानी चल। गे दीदी आब हमरा बुझाइया तोरो दिल पलट जतो। हे ओहि बच्चा के बढ़िया से मानियो है। गे बाबा तो साँझ तक के टाइम देना छौ, कहाँ अखन ता तक ले अयलियै? आइ गे तब आइ साँझ में कहलक या त जैते कनिका बातचीत करते बच्चा से, कनिका मन उन बहलते ओहि बच्चा के तब न लऽ कऽ अयतै। आब आइ साँझ में कहलक त जरूरी है आइए लऽ कऽ, काल्हिओ भोरे लऽ कऽ आ सकी ना। से तो है, लेकिन हमरा बड़ टेंशन होइए बाप। गे तू टेंशन नहीं कर झूठे फूसे के। गे नहीं टेंशन करै छी, सोचाइए केहन बच्चा अयतै, केहन होतै ओ देखऽ सुनऽ में। गे अते अते रुपैया फेंकबै त बच्चा देख कऽ लेबै चिकन। सेहे गे बहिन, रह 2 दिन तब जइहे, अभी नहीं जो। नहीं गे हम अभी नहीं जबौ, नहीं तो तोरा ठकि लेतौ। आइ काल्हि ठक बाबाजी सब होइ है। हाँ गे बहिन, तोही दुआरे कहै छियौ, अभी ता बच्चा के लोभ दऽ कऽ आ पैसा ठकि कऽ चलि जायत हमरा तऽ। गे हम छी गे, के ठकि लेतौ तोरा? ताहि दुआरे हम अभी ता नहीं जेबै, अभी ता हम ओहि लग रहबै जाले तक बच्चा के नहीं आनि देतै ताले तक हम ओहि से हिलहु वाला नहीं छी। हाँ गे बहिन, तू नहीं जोइ अभी ता। तू सुत, बड़ सोच ले, ला माथा दबा दै छियौ। एहि बच्चा के बारे में सोचते सोचते पूरे केसे उड़ा ली है। गोली छेराय बड़ पिता है हमरो बेटा, बेकारे ओकरा हम 2-3 चाट मारि देलियै ग, कतऽ चलि गेलै, पूरा टोला खोजि लेलियै कतौ नहि है। परतिये 5 दिन खेलैत रहै छलै, आइ तऽ परतियो पर नहीं, कतऽ चलि गेलै क्या नहि गेलियै। रे गोली रे बेटा, अतरी दुखा गेल हमरा हल्ला करते करते। ये रुपचान एनी आता बौआ। केना हमरा मोगी हल्ला करिया? कथी कथी है? एनी आ ना बौआ, एनी आ ना, कनिका काम हबा। बरसिलिया के बजै छी, कोन काम है? ओनी सैलिया गेल छै नहर दिसन। हमरा बेटा के देखलियै नहर दिसन गोली के? गोली के? गोली 4-5 गोली नहीं छल ओहिमे, 4 गो 5 गो छड़ा छलै, बालू बालू खेलै छै, लेकिन गोली के नहीं छल। तो चलि गेलै। अरे बा ये 2-4 चाट मारि देलियै ओकरा, हम पिता के ढौआ छलै चोरा लेने आ कहली चलि जो रे बेटा, नहीं अइहे हमरा घर में गाय पड़ली, तखनी से नहीं एली, 4-5 घंटा भऽ गेलै, बड्ड खोजै छी कतौ नहीं। तो ओते हाथ के ला बसल है धिया पुता, हाँ 2 रुपया 4 रुपया खाइए ला तो ओकरा मारि देबै। हाँ खाइ के बात नहीं, चोरा लेलकै त बुद्धि नहीं सिखैया आ तही ला तखनी से गायब के गायब है, कतौ नहीं देखै छी हम। हाँ, त आप सिखबैत रह बुद्धि, हम मनोरमा देखलियै त नहीं देखलियै। रे गोली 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 करैत रह भोली। चल बच्चा। कतऽ जाइ छौ बाबा? तोरी के तोरा लऽ जाइ छियौ ने, चल न तोरा पारिवारिक घर में लऽ जाइ छियौ। हमरा जरे कथी रने बनेबो ओहिमे, हम कने ओहि कुट्टी में 4 दिना, खने ओहि कुट्टी में 4 दिना, आइ हमरा जरे पछा पछा कतऽ जेबै बौआ? तोरा घरो है बाबा? हाँ बच्चा हमरा घरो है, उ तऽ आश्रम छलै, चल न घरे लऽ जाइ छियौ। अच्छा ठीक है बाबा चल, लेकिन हमरा भूख लागि गेलो बहुत जोर से। भूख लागि गेलो? चल न आश्रम में, आश्रम तऽ नहीं छलै, चल न घर पारिवारिक घर में खिया देबो। तऽ मांस भात खबो। तोरी के। अच्छा तो कंठी लेले छ बाबा, हमरा चली है। कोई बात नहीं, चलो ये सब देते बुझले, खाली आराम से रहिए। ढिमकी बौआ रसीली छ? राम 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 राम, हर हर महादेव। खुश रह खुश रह खुश रह खुश रह। ई है ई है बौआ छै। के बड़ चिकन बच्चा है। बाबा की होती मम्मी? ई दुनू ओहि खत के नहीं हाँ जे मम्मी होतो, आई खत की मौसी होतो। मम्मी मौसी। बाबा ई मम्मी ई मौसी तोहर छौ। बेटा अरे हमर भेल तऽ तोरो नहीं भेल। ए तोरा हम अपन नाम छियै तऽ से। हाँ हाँ कथी सब बाबा सिखबै के बुझे कते कान मोट हो गे, कुछ नहीं सुनै छी ओकर अथी। हम सारे से बुझ जाइ छी कते कहैया नहीं कहैया। गोर लगै छै। खुश रह बेटा। बुझली ना अब आई अरे हम आब आश्रम कता कता कुटी में जाय पड़ी भंडारा सब में से तो बुझले होता। कखनी के एबो तो, साँझ के कि भोर का? अरे बौआ साँझ भोर के बात छोड़ ना, तोरा कोनको जरूरी पड़तो ना तो मौसी के आ मम्मी के कही टेलीफोन कर, तुरंत फोन कर देते। तो चला ना बाबा रूम में। जो ना मम्मी ल जे तू रूम में जा। आ ना बेटा ना बे जा जा। भूख उख लागल हम खाबे कुछ आन दिया। हां मासु जब अब माता खेबे दही चूड़ा खेबे से नहीं बाबा उ चलि लेतै। पहिने कहू ना कत के बच्चा है, केहन बच्चा है? बच्चा अहाँ सबके जिंदगी भर के लागी भऽ गेल, कतऽ से लेलियै नहीं लेलियै उ बात छोड़ि दियौ। नहीं तैयो कहि दू ना कोनो आदमी चलि लेतै पकड़ ओकरा तऽ। नहीं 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 केहन कोनो संकोच नहीं, अहाँ निश्चिंत रहू, पैसा हमरा दऽ दू, कोनो गड़बड़ी होतै ना तऽ अहाँ लग हमर मोबाइल नंबर चिन्हते है, कखनो टेलीफोन कऽ के हमरा बजा सकै छी। हे तऽ बाबा हम पूरे पेमेंट अखन नहीं करब, अखन हाफे पेमेंट करब। कैलाकि बच्चा छेटगर है नहीं, आब कते बुद्धि है दिमाग है से तो हम नहीं जानै छी, तऽ चेक करबै पहिने तब ना पूरा पेमेंट करब। कोई बात नहीं, 10 लाख कहने छियै ने, 3 लाख तऽ अभी पेंडिंग में रहत, 7 लाख रुपया हमरा देल। 5 लाख देब। अरे तोरी के कैला मते लगर करू, आइ बड़ लगर करबै तऽ 2 लाख 3 लाख पचड़ि जेतै, जे है हाथ से है साथ। की विचार? हाँ ना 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 7 लाख लेतै? नहीं ना कोना तो जे इच्छा तोहर जे इच्छा। हाँ तो बैठथिन ना, आनि दै छियै, आनि दै छियै। जल्दी जल्दी चाय पानी पियल जेतै? नहीं नहीं हम नहीं रुका, हमरा दोसर आश्रम जाय के कनी भंडारा है टूक लेने छियै।